मटकियो ने खुबैत रहै छै खनसँ। ई छौड़ी सब ई घर लगा देने छै, ई घर तऽ खुगले छै। छौड़ी सब गेल छै कतऽ, घरमे छै कि नहि छै देखै छियै पहिले। बाबू छौड़ी सब कहाँ छै? अङ्गना पर कतऽ गेल छै? देखै हम कतऽ ताकबै रह रे, घरमे ताकै छी। भनसा केने छै कि नहि केने छै? आइ भनसा जे नहि करने हेतै तऽ हम छौड़ी सबके हम देखबै छियै। बाप रे, सब चीज ओहिना पड़ल छै। छौड़ी सब अखनी तक ने भनसा केने छै। कहै एहन छौड़ी सब हेतै गो बाप। ये कहलियै छौड़ी सबके भनसा करिहे, हम जाइ छियै घर अङ्गनाके काम करै लए, बाड़ी ताड़ीके कहलियै भनसा करै जाइ छियै ताकै लए। आब कतऽ मोबाइल देखै लए तऽ आयल छियै? नहि नहि, देखू ने कते नीक वीडियो छै। हे भौजी, हे हमर ई वीडियो वायरल भए गेल छै। आब अहाँ स्टार भऽ गेलियै, वायरल भऽ गेल तऽ बहुत खुश छी हम, वायरल भए गेल छी। हमरा आरके वीडियो बनबैके लुइरे नहि तऽ हमहूँ आर बनै। अहूँके तऽ वीडियो कते नीक चलैए। चलू ने हम सिखा देब अहाँके। तऽ वीडियो मोबाइल तऽ हबे हबे ने। हँ, ये मोबाइलो है आके टिकटॉक सिकटॉक हमरा नहि होइए बनबो, हमरा लाज होइए। उतना आसान छै बनबैके। सिखा देब हम लोगके, चलू ने। कहते बादमे बनायब। आइ बौआ, आइ काल्हि अहाँके माय कतऽ रहैए? अहाँके मायके देखबे नहि करैत रहै छी। मम्मी मम्मी तऽ घरेमे छै, घर नहि आयल छै ने कनि देख। बा, लेकिन जे कहू अहूँके मतलब कम नमकीन नहि हब। ओहि दिना जे हमरा हमर दियादनी जोड़े झगड़ा भेल रहै, यहाँके मतलब हमर पछ नहि लेलक, हमर दियादनीके पछ लेलक। कहू तऽ आँय, तऽ हमरा कथी कहै छी? अहाँ आरके हमरा से मेल, आँय अहाँके मायके हमर दियादनी से मेल। आ हमरोके अहाँ नीक लगै छै, हमर मम्मीके अहाँके दियादनी नीक लगैए। ओकर बोली बच्चा नीक सौतीन के केना रे, एनी टाइम ऐठले बोली बोलैत रहतै। तैयो अहाँके मतलब उहे नीक लगत रहै, सटियाइ लागी खाइ लागे। समझाय मायके तऽ नहि हैत रहने जो कहि राधा भौजी जोड़े संग कऽ ले कहि कऽ। लाउ तऽ मोबाइल, तखन से मोबाइल देखी के। आ ये भौजी, ओकर तऽ थाये एगो गप। उ जे छलौ ओहि गामके पूजा, पूजा चिन्है छियै? कहै छलै भागि गेल छलै पूजा। के माय गे, ये एक नंबर के लबरी छौली, लेकिन ने पढ़े ने लिखे, केना छोड़ा मरदा बतियाइत रही भगैत रही। हैं कते कहिया अथी रहे भेल तऽ तहिया समझेने रही, हम कहने रहियै से एना नहि करू, बेटीके बियाह शादी करा दियौ। हमरा नैहरामे कते निमन एगो लड़का रहै, नहि करबै कखन भागि गेलै ने, केहन भऽ गेलै मन। ओकर महतारी तऽ हमरो आर दए बजै हमरा पार्वती दे के गप सप से। हमहूँ तऽ कहै भगवान धन्य ओकर बेटी भागि गेल। हमरो आर दए बाप रे, ओकर बेटी घूमल घुरै छै एना कर, भगवान देखलकै ने ओते तऽ ओकर बेटिए भागि गेल। बहुत खुश छी, केहन मन हेतै भागि जेतै। ककरो कहला से कथी अइ, कौआ सब अपने बैंक मरि जेतै कहूँ। आँय केओ कहतै भागि जेतै तऽ भागि जेतै। हाँ भौजी, हे हमरो के मतलब जे कपड़ा और लै छलियै ने, कपड़ा और पिन्है छलै ने, ओकर माथा के जलन होइ छलै। ओकर बेटीके तऽ हमरो बजेबो नहि करै, कहीं जे एको ठोपा बजा लेने रहतै ओहि दिना हमरे के नाम लगतै। पार्वतीये शान्ति हमर बेटीके भगा देलकै। कहियो बगबै छै ओना नमकीन सुनै कहियो संगतो नहि छलै ओकर बेटी जरे, रहबो नहि करै छै। कहियो भेटै छै ओहिना बजा बजा लै छै तऽ बजि लै छै। नहि संगत करू, हमरा जरा संगत करू आ तीनू के मतलब पार्टनर बनि कऽ रहब आ टोला के बात सुनि कऽ दूसरा के कहैत रहब। और हाँ, अहूँ कुछो सुनम तऽ हमरो सबके कहब, ओहो सुनै छै तऽ कहब केना बात करै छी। देखू तऽ कहबे करै छी, कोनो नहि कहै छी कोनो। आ हे एगो बात कहू, ओहि दिना जे बियाह करलक ओहि बौआके, छोटू बौआके नहि बियाह करलक ए ओहि टोलके? हँ, से ओकरा कन्याके बड्ड मारे। देखू बियाहके महीना लगला धऽ कऽ मारी पीटी, देखै छी केना मारी होइए। सब दिन से छोड़ा छेबे छलै गछ पीबा, एक नंबर के भंग पीबा, ने कमाइ छलै ने खटाइ छलै, दोसर दोसर छोड़ि छोड़ि ध्यान दै छलै। अखन बियाह करि देलकै केहन मन। आँय गए तोरा आरके हम टोल तकैत तकैत आँखि हमर दुखा गेलै। आँय आ तोरा आरके एतऽ बात मारै छी एकरा लए? हाँ तऽ हम कथी बोलबा लागल रहे बेटी के, अपना गाँव के बेटी बैठे लागे। आँय केकर घर बिगड़तै, ककर बेटी उड़तै, केकर नहि उड़तै, से सब तुहें सिखबै छी? आँय है कथी केकरा घरमे कथी होइ छै, के उड़ै छै, केकरा घरमे कथी नहि होइ छै, से सब तुहें ये सबके सिखबै छी? हे काकी, हम बात नहि बात बुझली, हम सिखाइब कथी ला? तू सुन बैठले आबि के हमरा बैठले तब ने हमरा बात कहै छल दूगो चारि गो। आँय गे मम्मी, नहि कुछो कहै छलै गे। अच्छा, दुइ गो चारि गो बात जे बजै छै तऽ लोक नीक बात बजै छै, पूर्व पश्चिमके बात बजै छै कि दैया ये फना उड़लै, दैया ये एना भेलै। ये अहाँके बेटी के हम घर से बोलबो नहि गेली, बुझली कि नहि? अपने आपके भौजी भौजी के हमरा बैठल गा ओकरा से बात करू, हमरा नहि एतऽ फरिया। बुझै नहि छियै अहाँके हमर दियादनी जोड़ा मेल आ हमरा जोड़ा छै दुश्मनी करऽ लागी। भौजी, अहाँ जे ओना हमर मम्मी से बोलै छियै ने, आन दिना से आबियो ने देतै हमरो। अहाँ चुपू ने। अहाँके माय देखो केना बजी है, हमरा सबके कथी खराब बात सिखै छै बुआ? कहू ना, हम समझा ले चलो मम्मी के कैला। कहिया खराब बात सिखल पूछियो तऽ मम्मी कथी ल ए चुगली मौगी। सबके बिगाड़ै छी चुगली लागल घुरै छी। काकी मुंह सम्हार के बात बुझली ना, हम कच्चा के बैठ के बिगाड़ देलियै। ए कथी हम मुंह सम्हारबै ये? चुप रह, झगड़ा नहीं करा बुझली ना, हम छोड़ब ने कथी छी अहाँ कतौ कथी छी से हमरा जे झगड़ा कराबै छियै। तखने तऽ तू सिखबै छी की कथी सिखबै छी, कथी सिखबै छी से कहू त। तखने तऽ तोरा कहला भेला ना से बुआ ए घर जा। कैला हम सिखेबै से, कैला सिखेबै से हम। चुपू न प्लीज कहै छी। हे माता के समझाओ ना, हमरा के चुप लागी मतलब छोटे मोटे हो जाय दोसर का छोटे में खाना चढ़ा दे, काम नहीं करै छै तोरा तोरा छोड़ कथी कहली हम हाय घर में आग लगा देलकै बुझे खसा देलकै हमरा कहै छै ना। घर में लगे आग लगे छै तऽ पानि ढार छै तू पेट्रोल ढार ढारबै हम, हां काले उहे ढार के बुझली कि ना, हम और एक पेट्रोल जे ढारे के रहता ना एहन जे रहता लबरा लुसा में है तऽ मुंह एन्ना के नोकै छलै तो। हम छोड़ब के बुझली कि ना, कोनो आमा मत तार नहीं लौसा के हम छोड़ हम छोड़ देखा देब कथी होइ छै ये मुंह एन्ना के चीर देता तऽ पेट्रोल आके छोड़ देब, आके छोड़ देब हम के भिड़ देब हम भिड़ में लड़ाई छै हम या या हाला नहीं कल उ ना हाला बात बचबी तऽ लड़बे करबो। छोड़ब हम हम लड़ लेब कथी बोलै छी अहाँ? तोला त बुलिया भना तोला झगड़ा करे छौ बुली ना। अच्छा ये बुआ ये देखो त हम कुछो नहीं कहबे, ई दुनू अपने चल बैठ मारबो ने तऽ कान देबो चल घर चल भाभी जा फुटा नहीं कैला देब अपने घर अथी में छिना सुना अपन घर। लागत लै छी गा चुपो ने तऽ अपन घर करे छै तू अपना दादी के लागे कहानी सिखबै छी। कैला हम सिखाय बेटा सुन काबिल होत न त नहीं सिखत केकरो बा आ नहीं होत काबिल न त केकरो बात सीख लेत बुझली कि नहीं? आइ दिन छै एहन बात तू नहीं बजे ना केकरो सिखबी है। कैला हम सिखवा देब से आगे बेटी कैला आबे हमरा संग करे कैला नहीं आबे लागी। छोड़ दे चल जाओ ना हम का छोड़ दे छी आके चुपू ये यहाँ पर तोला नाक के ढाई देबो हम थाल बुलिया के के ना। हम कुछो नहीं कहलिए अपने आप के बुढ़िया लड़ एकरा के दुश्मनी हमरा कर गेल अखनी कोन दुश्मनी हमरा से? ई बुलिया बोली चुगली नहीं आ त पेट में के भात पते छै अगला जा तक दस्त को दोयल में चुगली न ला अपना कोई घर में आगि लगन दे बुढ़िया ने तन लाफ चालू घर चालू। ए रहू ना ए हमरा बकरी चरबै आयल छी त घर चालू करै छी अहुँ आरो जाउ ना। बकरी त ला के चल गेलै ना तोली बहनी आप कते बकरी चले भाई? हमर बकरी चरते है ओकर बकरी लक गेलै। हमलो बकरी चल गेला। जाउ ना जाउ ना यहाँ अगला बकरी लक हमरा दिमाग खराब कर जान भागु ना से। तब हम आज गले चलब डर आज ना हमरा त हम जाउ हां जोरे हम बकरी के त चरा देबै त हम लाबे भौजी अहाँ ला जाउ नहीं रह पड़तै तो दुगो से हम ना बैठ के बतियाबो करते। बोतल लाबू पानी ले जा जा पानी लका। हमरा जोरे अब झगड़ा करे लागे राधा के अखन चिन्ह ही नहीं केहन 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 राधा छोड़बे नहीं करे आई बुढ़िया लग हमरा झगड़ा करे लागे भाग अपन बेटी एक हमरा बिगड़ल बहस कोन नहीं हो छोड़ सुन उड़ल जाय त लैत रहते अपन बड़ बेटी बेटी जे करही से ले ले हे हे इहो बकरी सुन हमरे पेड़ केना खेत में भागल जाय देखी त हे हे हे